अपनी बहू के पुजारी बनूंगी, मैं अपनी बहू के पुजारी बनूंगी, उनके चरणों में हर दम रहूंगी, उनके चरणों में हर दम रहूंगी। कहाँ गेलिए लाली? हाँ, ये लिपस्टिक लगबै छली, कहू ने। देखियौ, तैयार भऽ गेलियै? हाँ, भऽ गेलियै। खाना पीना खेलो बढ़िया हाँ, से? खा लेली। आ नाश्ता राखि लेली? राख लेली। पराठा भुजिया जे बनल छली से ने। हाँ, हाँ। राख लेलियै। देखियौ। कहलियै अहूँ खा लेब। हम तऽ खाइए लेबै, कोनो चीज के टेंशन नहि करब, बुझलियै? कोनो चीज के दिक्कत नहि। आर हम छी ने अहाँके घर वाला, जिंदाबाद है ने। हाँ, से तक देखियौ, घर वाला राजी रहतै तऽ दुनिया कोनो नहि चौरा अलगा से। हाँ। की आ कहलियै अहूँ खा लेब, आ नहेलियै से कपड़ा ओहने राखल छी। से हम सबटा धो देबै। धो लेब आ ने। सवेरे सकाल चलि आयब, दिन समय खराब है। आ राति में आयब ने तऽ करुआ तेल लगा के लहसुन पका के मालिश बढ़िया से देखियौ, कऽ देब। जहिया देह दर्द होतै तहिया हम अहाँके कहि देब ने, तहिया मल देब हमरा तेल। आ कहलियै कि साँझमे नहि होतै तऽ 2 किलो मुर्गा लऽ आयब, फ्राई कऽ के रखब। कोई बात नहीं। की? कोई बात, मुर्गा की खस्सी के मीट कहबै तऽ से कमाइ ला छी देब। तऽ खेबो नहि करबै दुनू प्राणी। ए और एहि लए तऽ देखै छियै, देख पड़ोसिन झख मरै छै। ओहि सबके टेंशन अहाँ नहि लिअ। खाना पीना बनाबे के जे वैरायटी खाली एक बेर अहाँ ऑर्डर कऽ देबै से। जे हाँ। हम जे कमाइ छी तऽ अहाँके बुरा नहि ने लगैया? हमरा किया बुरा लगतै? वएह ने। ए आ यहाँ कमैयो चाहे हम कमैयो, बात तऽ हाँ, बराबरे छै। तऽ की साँय अहाँ हमर छी आ बहू हम अहाँके छी। लोक सब हमरा कहबो केलक जे बहु मंगला रे, तो अपना बहू के नौकरी पर जाय ला दै छी, ज्योति मोरिया वाला हाल भऽ जेतौ ओकर, से के जे छोड़ के चलि मौगी दोसर से एहनो फंसि कहीं गेलै। भेलै। हम कहले हमर बहू ओहन है ज्योति मोरिया नहीं तऽ फरोड। अहिना कहऽ वाला घर घर फोड़ा वाला बहुते रहै छै, जोड़ा वाला कोई नहीं रहै छै। हम्म हम्म की अरे कहे दिनो दुनिया कोई कुछ कहे, आ दुनू गोटा राजी तऽ का करेगा काजी। ठीक छै, तऽ लऽ लेब। आ काल काल ला की करब? पनीर लऽ लेब। पनीर तऽ लइए लेबै। कहली कि नीक जकाँ जायब आ नीक जकाँ रहब, बुझलियै? आ काम धंधा के रास्ता में हम घोटल नहीं छी, हम अंगने भरे ने हम मुंह घाट नहीं आ रहै नहि छी। ककरो से मुंह लगायब। ककरो से नहीं। हाँ। हम रे अपन कमाई खायब तऽ कहै छी दोसर के से हम जायब नहि ने लड़ाबे, कहियो नहीं भऽ सकै छी। हाँ, तऽ सेहे कहै छी। जाहु रास्ता पर ना रहै छी कैले ककरो नहीं टोकै छी। हाँ, इज्जत कहली से गेल इज्जत से। कहली कि एकटा हमरा लग गंजी लेने आब, कछिया लेने आब, आ झाड़ूओ देखै छियै टूटि जाइ है, कन धागा बान्हि बान्हि के, रस्सी बान्हि बान्हि के चलबै छी। अच्छा। बाहर के झाड़ू घरमे। हम झाड़ू तऽ अहाँ हाथ से लऽ लेब। हाँ। आ अहाँके पैंट आ गंजी हम लेने आयब। हाँ। ठीक छै। आ कहली अथी सरफो खतम भऽ गेलै, कने साबुनो नहि है कन। तऽ किराना दोकान से नहीं लेली? नहि लेलियै हँ सबटा। लऽ तऽ अहाँके आयब। हँ, कुछ पैसो दाल देतियै। बूटो के पैकेट लऽ लेब। आ कुछ जे पैसो मन देतियै होत ने। खाय ला पैसो से तकिया दियौ। तर में राखल छी। अच्छा, ठीक है। हम कोनो पाइ लऽ के जाइ छी जे आ समोसो लेने आबो नी से। अच्छा ठीक, पनीर वाला? हाँ। ठीक, ठीक। नहीं, मटर नहीं। पनीर वाला समोसा लेने आब। अरे हम कमाइ छी, अहाँके जे जे मन होत खाय के, पहिन के, ओढ़ के, जे करऽ के मन से कर। अरे अहाँ कमैयो चाहे हम कमैयो, हाँ, बात तऽ बात तऽ बराबर है। बराबरे की छै, सएह कमाइ हाँ। चाहे बहू कमाइ, सएह कमेतै तऽ बहू बैठ के खेतै, बहू कमेतै आ तऽ सएह लोक बैठ के के काजे खेतै। छै देख के जरना। जलना। बस। बाप रे, देख पर लोक कहियो नीक कहत अहाँके? कहियो ना। कहियो तें तऽ जे जले है सेकरा जले दियौ, जे मरे है हम से कोनो मरे दियौ। मूर्ख छी? हम तऽ पढ़ल लिखल छी, ते कलम चलबै छी कुर्सी पर बैस के। आ जेकर मौगी आ जेकर भावो आ जेकर भौजाई पढ़ले नहीं रहती, करतै कथी? ओ तऽ शुक्र करियौ जे अहाँ पचमा पास छी, अगर 10मा पास है तऽ आओर नहि की करतियै। तब तऽ हम अखन अखन कुर्सी पर बैस के पेन चलबै छी, आ हाँ। 10मा पास जे रहितियै तऽ टेबुले पर बैस के टेबुले पर कलम बुझी चलैतियै। ओहि समय ओहि जमाना के अहाँके नौकरी है। उहे ने। अथी वाला, हमर दादी वाला। मोबाइल बजै छै, बुझाइ ऑफिस में से फोन अबै छै। जाइ अच्छा, छी ठीक की? है, जाओ। ठीक छै, सब कऽ लेब। जाओ, नीके जकाँ जायब। आब जाइ छी, कनि घर अंगना कहि लेलियै, आब जाइ छी कनि खाना बना के खा लेबै आ कपड़ा लत्ता धो देबै। देखै छियै जाकऽ, बौआ मंदिर पर चलि गेलै, कखन गेलै से नहि एलै। सुनू ने, पाइ कहिया देबै? एगो चीज सुनू। हँ। माँ देने छथि पैसा ने यौ, आ अहाँ जे बुझि गेलियै हन, धिया पुता छी, धिया पुता जेने नाम या बोगला देने अहाँके करनी या बोगला। माँ जे अहाँ देने तऽ हमरे घरके लोक नहि याद तऽ घर के लोक देने, एकर मतलब कि माँ नहि खोजै छथि, लेकिन अहाँ जखन देखै छियै तखन पाइ खोजै छियै। एगो बासल रपसल एगो अहीं छियै। नहि, पाइ दियौ। आँय? हमरा काज पाइ छै, दियौ। पाइ। अहाँके नहि देब पाइ। केना नहि देबै पाइ? किया दे पाइ? लेने छथि माँ पैसा, तगेदा करबै अहाँ तऽ माँ- हरदम। माँ गार्जियन आँय? है, साँझ सासुर बच्चे हम भिनसर न, आँय? साँझ भिनसर दुपहर कथी गार्जियन छै? अहीं माँ के गार्जियन छै? कमा कऽ हम आँय? ने दै छियै, माँ तऽ सोझे घर चलबै। आ सुन, आ जखन जखन माँ आबैया हमरा से लैला, तखन माँ के केना ने पूरा कऽ दै आइ तऽ छियै? मतलब हमर आँय? माँ मर जेतै तऽ की अहाँ माँ पाइ मर बचा जेतै, लेबै? कर पाइ पचा लेबै। मुंह बड़ी मुंह छोटी बात नहीं बाजल करू, बच्चा जान के छोड़ दै छी। हाँ, एहि बच्चा कुलिया जान। हरदम अहाँ खोजबै साँझ भिनसर जतऽ ततऽ जखन हमरा देखबै अहाँ तखन पाइ पाइ जखन करब। जखन भेटबै आँय? तखन तखन नहि पाइ देब पाइ, हम की करबै? हम अहाँ? असूल करब। हम नहि देब। असूल लेब तऽ छी हाँ। मर्दावा तऽ असूल लिअ। आ रास्ता में हम तऽ बेटा छी तऽ भेटबै, असूल लिअ। गली में आँय? भेटबै, चौक पर भेटबै, आँ, ततऽ चौक टाका पर भेटबै तऽ भेटबै। जाइ छी मायके कहले बेटा के मुँह सम्हारि आ जाके लेब। कहियौ गे। आ नहि सम्हरब तऽ लात जूता खायब। 10 गो बुझलियै? लोक के बीच में अहाँके के बेइज्जत अहाँ करब, हमरा तब इज्जत हमरा बनत। 10 के लोक 10 लोक में बीच बेइज्जत करब ने हाँ। तऽ अहाँ अपने बेइज्जत बेइज्जत भऽ जायब। जाइ छी माय के, बेटा के सम्हार के राखो। जखन गोतिया माय के नहि गोतिया नहि सम्हारत कहत, कहत तऽ पाइ माय नहि कहत। डंटा से सोझ कऽ देब, हाँ? अपने अहाँके पाइ निकलि जायत सबटा। जहाँ हाँ, दू जा कऽ डंटा कहियौ। लागत कि नहि तऽ दिमाग ठंडा हाँ, भऽ जा कऽ जायत। कहियौ। लुक्खा कहाँ के रहितन, हाँ? जेहने काम या तेहने हाँ। करनी या, सब अहाँके के एके 10 गो रंग लोक रहै के छै। बीच में 10 बेइज्जत के करब, लोक के बुझलियै? बेइज्जत करब, बेइज्जत तब कथी के अहाँके- करब यौ? तब कथी के ने बेइज्जत बात करब? अहाँ के गाम लोक, अहाँ माय लोक के नहि बेइज्जत करत? तब ने आँय? सरखा बर्बाद होतै, बेशरम केओ कहाँ नहि के रहितन? देत के गाममे। हमरा सब देत, अहाँ के नहि केओ देतै मुँह ठोर पर। तऽ- हमरा के नहि दैया तब से नहि पहिले कथी कहू देने, ने। कहाँ केओ से देलक? पूरा गाम में लोक कहैया जे ई हाँ? बोगला एहन छै जे हाँ। हरदम एकटा ओकरा माय से लोक पाइ लऽ लै छै। हाँ। तू हरदम ओतबे कहै छै पाइ दिअ, पाइ दिअ। हाँ तऽ- सुतै छियै पाइये लऽ कऽ, सपना देखै छियै पाइ के राति कऽ। हाँ तऽ हमर आँय? सिद्धांत से हटो घड़ी हम पाइये खोजै अच्छा, छी। पाइये खोजै छियै तऽ सिद्धांत अछि कि नहि? तू सिद्धांत सुधार लिअ, लगबै नहि तऽ गाँव घर में लाज सुनू ने, जूता खायब। लगबै बुझलियै? है माय, असुलै छियै अच्छा, हम। लगबै छै माय, ओसलै हाँ। छियै हम। माय के भाव फेर ने निकलै छनि मुँह से, ई लबर लबर केने फिरै छथि। हमे असुले के टेंडर अच्छा, छियै। टेंडर लेने छियै। हाँ। टेंडर लेला से कुछ नहि होय वाला है। अहाँ कहबै तऽ नहि देब पाइ हम। हम देखियौ ने, हम नहि अहाँ देब। जतऽ जतऽ मिलबै बुझलियै? तहाँ तऽ कहू ने, अहाँ बाजू ने, अहाँके मुँह अछि, अहाँ बाजू। तऽ हम मुँह से धेर थापर धऽ देत तऽ मुँह निकलि जायत हाँ, सबटा। हटो से कहू घरिया के पहिले। तगादा कर के देब पर, वहाँ करू चलू ने ने, तगादा, कहाँ मुँह में कहाँ फेविकॉल से मुँह के हाँ। चिपका दे तहन बोलल नहि होत। बुझलियै बकरी ने? पटरू खोल केना कऽ के लायब, बोलबै? तनी तऽ भेल। के बकरी? हमरा बकरी खस्सी छेबे नहि खा करे, कऽ अहाँके बेच बकरी देब। पोसनाहार हम हाँ? देखाइ दै छी। हाँ? आँय? हम नहि बकरी रखै छी, बकरी रखै छी अहाँ। ओ सुति पर सुति लगाबै छी आ लोक संगे लड़ल फिरै गाय छियै। लऽ कऽ बेच देब से कहू ग्वाल ने हाथे, पहिले। बुझलियै? के राम हमर? बैठल। अच्छा, हाँ। ओते मर्द गानी नहि भेलै अभी लगबै अहाँके। छै ने ओहि लए माय। सोचऽ सुनू पड़त ने, अहाँके। हमर माय जे लगबै छै बुझलियै? तऽ असले तऽ हमही ताकत सुनू ने, सामाने ओहिसँ बेच कऽ किछु पाइ होय वाला लऽ नहि यऽ, नहि देबै ताहिके लेल से देबै नहि, हिनकर हाँ। पाइ लऽ कऽ दऽ दै अच्छा, छियनि। देखियौ ने कहलकै केना जे रहै छै। अथी झोरा सिया हाँ, लेब, देखियौ ने हम बबली केना ने सिया केना लेब। जाउ। हाय रे होठलाली, हाय रे कजर। कक्का, गोर लगै छियै। की बात छै रे? नहि तऽ कभी कभी गुनगुना लै छियै। ठीक छ? कभी कभी गुनगुना लेता है, हैं? कक्का, तोरा से तो नहीं तो सब डराइते रहे। पता हमरा नहीं मालूम छलै कि तू आबै छ। हाँ, कहलियै कि की? ओ बड़ा दिक्कत वाला समस्या भऽ रहल है। की भेलै हनी? पाइ कौड़ी के दिक्कत छौ? नहीं हो। तऽ झगड़ा लड़ाई घर में। मंगला रे, हाँ, हाँ, ओकर कनिया देखै छ एकदम जिट जाट हो के जाहे काम करे। अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ। आब हमर कनिया की कह, हमहूँ करब काम। अच्छा। बुझल? आ ओ चाहे कि नौकरी करब आ कमा कमा के अहूँ खाओ, हमहूँ खायब। हाँ। घर तरक्की करते। आ हम ओहि दुआरे हम चाहे नहि छियै कहीं काम करते आ ककरो जरे जेना ओना भऽ गेलै। हाँ, फेर जेना तऽ- एकटा घटना भेल छै। हाँ, ज्योति मौर्य एस डी एम जे छला। हाँ, हाँ, देखला हाँ। केहन भेलै? हाँ, खूब ओहो कहाँ डर दन होइ है। ओकर वीडियो सब वायरल होइ छै। हाँ हाँ, तऽ उएह दुआरे उएह टेंशन रहै है। अच्छा अच्छा, तऽ एकटा बात कह ने बौआ रौ। हैं। तऽ नौकरी कतहु लगा दही कनिया के। बड़ बुजुर्ग छ, समझदार छ। हाँ। आ तू एहन बात कह छै, हमरा नीक नहि लागि रहल है। हाँ, ओहो बात छै। ओहि लए हम अपने हम तऽ कमाइ ला छियै ने। हाँ, बुझल? अभी नहि कमाइ छियै। तोरे कहितियौ, लेकिन तू तऽ जे छै से पाँचमो नहि पास छी, तऽ तोरा नौकरी कतऽ? से तऽ हम पढ़ल लिखल नहि छी, लेकिन काम सब आबे। सब आबै छै। कोनो काम होइए सेहो कऽ लेबै, लेकिन अभी करै नहि छी। करै नहि छी। हाँ। हाँ, करबै। बैठ कऽ खाली खाइ छी। हाँ। आँय? ए मरि जेमे से नहि, आँय? कथी मरि जेबै? आँय? एहिमे मरे के की बात? नहि नहि, जँ घरवला कोढ़ि भऽ जाइ छै तऽ मौगी की करतै बेचारी? आँय, ओकरो जिंदगी छै ने। मर्द मर्दे होइ है। हाँ। औरत औरत होइ है। वाह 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 वाह। तऽ औरत के घरे में शोभा दे, बुझल? हाँ। आ उ जे मर्द बने के कोशिश ई करते। बात एकदम कहल है। बस। कएटा मरद के कहलियै जे कहै छै ने मरद छी। हाँ। आ पाछा मे देखलियै ने, उघारि के हाथे गो नांगरि लागल छै। ए देख जा, हमरा नांगरो है, देख जा। तऽ मरद तू नहि छै? मरद छेबे छियै की। मरद छै साले तक। ए, मरद गाली उली नहि दे, बुझल कि नहि? मरद है। घर में जे है कोढ़ि जकाँ पड़ल रहतै तऽ घरवाली नौकरी नहि करतै? केहन तो रहै छै तऽ खाना ई सब खर्ची चले ने, देखी, तू मौगी दै छह? मौगी ओकरे काज करै छै। हैं। निशानी छै, जकर मरद कोढ़िया रहै छै, मौगा रहै छै। हैं। हाँ। ई जरूरी नहीं है, बुझलहक? तऽ मांगला अपने मौगा। हैं, तऽ हमरो एक नंबर के छक्का मौगा। तऽ हमरो मौगे समझै हाँ, छै। तऽ ओकर कनिया ओकरासँ भगवान केलकै नीक भेट गेलै, पढ़ल लिखल छै तऽ ओ पढ़ल लिखल नौकरी तऽ हमरो करै छै। कनिया है। नौकरी करै छै आ लोक सब देखै छै, खूब कमेंट करै छै, हँसी मजाक उड़बै, ओकरा कोनो मतलब। तऽ तहिना तू अपना कर कनियाके नौकरी धरा दही। हम नहि धरबे वाला छियै। और ई हमरा कहला से कहला। हाँ। हमरा अगना घर नहि जइह। कहीं तू कहि देलह तऽ और झगड़ा भऽ जेतै। ओ बुझा आगि में घी नहि, डाले वाला बात भऽ नहि। जेतै। हम आब तऽ जा कऽ कहबो, बुझली ने, ताकि तोरा थूक देतौ जे अरे मर्दबा के रहे तऽ मौगी नौकरी करतै। आँय? एगो बात ठीक अछि। जे ओ एस डी ओ केलकै से आ सार नौकरी करैत करैत आ फँसि कऽ सार भागि जे जेतौ मौगी तखन कथी लेबऽ घंटा बाबाजी वएह तऽ हमरो डर होइए तें ने नौकरी नहि करऽ दै तू छियै नौकरी कर ने सार हाँ, हम तू करब। नौकरी कर ना हैं देख हम काल्हि हम चलि जाइ छी बाहर काल्हि है जे काम अरे मिलतै। होठल लाली भागला के रे भागला। आइ सुनू सुनू हाँ अहीँके खोजै छी बड़ गीत गबैत अहाँ जाइ छी बुझलियै आ गाँव घरमे बीमारी पटा देलियै हन बड़ नीक काम केली हन गाँव घर में कथी बीमारी हम पटेलिए हन तऽ बीमारी नहि पटेलियै से कहू ने पहिले अहाँके कनिया नौकरी करैया हमरो कनिया कहि रहल छै जे हम नौकरी करब तऽ की भऽ गेलै बुझलियै आ हमर बेटो नौकरी जब कऽ रहल छै तऽ कनिया कैला नौकरी करतै से कहू पहिले अहाँ मर्द नहि छियै यौ ना मर्द छियै से अरे कहू मर्द पहिले। ना मर्द के कोन आँय? बात भेलै? अहाँ कमेती है आ कनिया जे बैठ कऽ खेती है तऽ ओ कते नीक रहती है से पहिले कहू देखियौ बात आँय? बराबरे है चाहे मौगी कमावे चाहे मर्दावा कमावे बात तऽ बराबरे है दुनू में से एगो के कमावे ही पड़ते अगर दुनू कमाए तऽ और नीक है और तरक्की करते लोग। देखियौ तरक्की के बात नहि होइ छै बौआ गाँव घरमे कोनो चीज जे होइ छै तऽ नीक कऽ लोक नहि शौक सेहनता करै छै लेकिन खराब चीज के बड सेहनता तऽ एहिमे करै छै खराब चीज के आँय? कोन बात खराब भेलै? चीज केना नहि आइये, भेलै कमाई है काम करे ला जाए नौकरी करे ला जाए तऽ कोन सा में गलत चीज भेलै कोन गलत चीज नहि लोग भेलै चोरी करे ताहिमे लज्जा होइ छिनरपर करे ताहिमे लज्जा करे है डकैती करे ताहिमे लज्जा करे लेकिन एहिमे मेहनत कऽ के कमा के खायमे कोन लज्जा है? सुनू तऽ उएह मेहनत जे अहाँ करती है आइ जाइ छै कतहु 10टा लोकसँ लोक बजबे करतै से पहिले कहू ऑफिसके लोक केहन होइ छै से अहाँके अफसर सबसे पता नहि यऽ काल्हि होने कनिया भागि पड़ा जायत तऽ कते बड़का कलंक होत से कहू देखियौ तऽ पहिले एते जे गाँवके सोचबै केहन ने बदनाम हेतै एते जे आँय? सोचबै तऽ कोई भी बेटी एते जे बस चलबे है ट्रेन चलबे है प्लेन उड़ाबै है लोग एसपी डीएसपी बने है लड़की तऽ बनबे नहि करतै पढ़बे नहि करतै अरे एसपी डीएसपी बनै छै ओ अलग बात छै लेकिन जखन की कहै छै अहाँ छियै आ तकर बावजूद में ओ कोनो सरकारी सर्विस तऽ कनियाके नहि भऽ गेल या से कहू पहिले ने जे ओहि चीजके नहि करतै तऽ नहि अरे अथी हेतै? प्राइवेटे है ना आँय? लेकिन रुपया तऽ कमा रहल है ना बैठ के हम अपन घर चलाबै छी धिया पुता के खेलबै छी धिया पुता के दूध पियाबै छी वएह ना तऽ बड़ नीक काम करै छी तऽ वएह साड़ी अहाँ पहिन लिअ बुझलियै लिपस्टिक लगा लिअ काजर कऽ तऽ लिअ कथी भऽ जेतै? आ घरमे बैस रहू जींस कले पहिनै छी जौरी लुंगी कले पड़तै तऽ पहिनने छी साड़ी पहिनू अहाँ जौरी पड़े आँय? तऽ उहो कऽ लेब की हो जेतै तऽ जे मर्द नाम नहि रहत तऽ वही के लोक कहत लाली आ ओकरा लोक कहतै मंगला जे कमाइ से भऽ जेतै अथी मर्दाबा जे नहि कमेतै मर्दाबा ओ नहि भऽ जेतै। मोगिया भेलियै कि ने अहाँ गाँव घरमे सबके संस्कारहीन केने फिरै छै आब अहाँके लिए आब सब कहै छै फेकनो के पुतोह कहै छै हमहूँ नौकरी करब तऽ अहाँके नीक लगैया से कहू केकरो हम मना केने आँय? छियै मना जेकरा केने अपन बहु छियै। बेटी के पढ़ाबे लिखाबे के अपन नौकरी धराबे के धराबो तऽ ई कोन हमरा बात सबके भेलै से तऽ अहीं ने पहिले प्रचार केलियै ई चीज के तहन ने हम दोसर कहै छै, करेबे हम अपना घर में करब। कुछो कर आँय? अपना बैल के कुल्हाड़िए से नाथब तऽ बैल के वैसे अहाँ कुल्हाड़ी से सबके कोन नथबै टेंशन? लेकिन हाँ। 10 गोटा लोक कहत किया हमरा नहि कहत? कहू, हमरा किया बुझलियै? कहत? अपन कथी अपन के लए सेट के कहत? रखू। आ काल्हि भने कनिया रस्ते से फरार भऽ जायत तहन नीक किया? लागत किया अहाँके? होतै? से पहिले ज्योति कहू। मौर्य हमर आँय? बहू है, जे जा- SDM बना देलकै। ई कोनो आँय? बात भेलै ने आ छोड़ि के चलि आ जाहि जेतै। दिन अखन तेहन हमर कहै छी बहू तऽ नहि है। खराब लगैया आ जाहि दिन भऽ जायत कि ने ताहि दिन माथा हाथ दऽ कऽ बैठब तब कहबै जे नीक कुछो कहलक नहि कि खराब करतै। कहलक। हमर बहू बुझलियै? ओहन नहि है। बहू हमर एक ओहन नंबर के नहि छै। सती सावित्री हँ, है। सती सावित्री से बात देखत करे आबे दुनिया कतऽ के से लोग फुलझड़ी हाँ हाँ फुलझड़ी हँ, की? कहाँ जाइ छ अरे इधरे जाइ छै ई की कहे माथा खराब कऽ देलकन यार के ई घंटी बुढ़वा ने है हाँ बड़ा प्रतिष्ठित आदमी के गिनती है लेकिन ओकरा तनको दिमाग नहीं की भेलै अरे हम कहलिए काका है बुजुर्ग है समझदार है हमर कनिया रोज झगड़ा लड़ाई करे नौकरी ले मंगला के चक्कर में मंगला के कनिया नहीं करे ह मंगला के कनिया न मंगला बर्तन धोइ छै आ मौगी जाके हुआँ खाइ छै वएह चाहे है हमरो कनिया हाँ। कि हम नौकरी करी आ अहाँ बर्तन में जू एहन काज नहि करिहा उ तऽ हम अपने समझदार हाँ। छी ओहि दुआरे देखै छी हम कमाइ नहि छियै घरे पर बैठ के खाइ छियै खियाबै छियै वएह कहलियै हन तऽ कहै किया नहि करे दै छी मान काम के चलो बाहर भीतर जाइ छै जनानी होके कमाइ की करै छै नहि करै छै कोइ जाइ छै बस, देखे, बस, हाँ? तू बात आ बुझै छी। पचमा पास के कहीं नौकरी मिलै छै हाँ? तऽ मिले ला पैरवी तेरवी से दऽ देने होतै हाँ घूस पर लेकिन ओहन हाँ। काज नहि करी हम मैट्रिक केने हमर कनिया हाँ। लेकिन हम चाहै छियै कि एहन होय न मंगले घर के रूल छै जे सब आब कहै छै जे मंगला के कनिया करै छै तऽ हम नहि किया करबै हाँ हाँ तऽ ओहन नहि करे के बुझली तू अभी पढ़े लिखे छै हाँ तऽ खूब पढ़ कि नौकरी होय हम आर तऽ नहि पढ़ली तऽ नहि भेलै लेकिन तू पढ़ के नौबत नहि होना आबो काहे ना मर्दावा से नहि रहता मौगी नौकरी करते तऽ आब घर चलते परिवार ना मौगी कहला से चलते आ जई घर में मौगी चलावे लगलो घर हाँ। उ घर बर्बाद मर्द के बर्बाद वैल्यू भऽ गेलै, नहीं मर्द के वैल्यू। साफे वैल्यू इएह दुआरे हम ओहन नहि कदम उठाबै छी तऽ जा जब जवान एहनो जुलुम भेलै हन काका इनके हम खोजै छलियै बुझलियै हमरा रस्तेमे गोर लागै छै हमरा हँ इनके खोजै छलियै की एगो चीज कहत ई मंगला जे छै से कहत पहिले अपने कमेतै से नहि आँय अच्छा एकर अच्छा घरवाली नौकरी करै छै बैग टाँगि लै छै हँ। आ विदा भऽ कऽ चलि जाइ छै बुझलखिन हवा बहि दारू गेल छै खा कऽ। कनिया हवा बहि आँय? गेल छै एखन एकटा गाममे यदि खराब काज करो वएह ने तऽ ओकरा देखी जे छै सबके ध्यान उम्हरे नीक काज करो तऽ सब आदमीके देख कऽ देखा ई सब चीज जे देखा देखी होइ छै आब दोसर बात छै कि मौगीके ढील के देलकै पुरुष देलकै ने वएह ने वएह ने बर्बाद करै आँय? छै से कहत पहिले आँय यदि कोनो मरद अपने कमेतै सक्षम रहतै तऽ ओकर मौगी कहतै जे हम नौकरी करऽ जायब नहि नहि कहतै से कहत कते बड़का बड़का घटना सब भऽ रहल छै देश दुनियामे देख कऽ आँखि नहि खुलै छै आ देखथुन एगो चीज हमर तऽ बेटा नौकरी करै है सरकारी सर्विस हिनका पता छौ हाँ। सरकारी जॉब छै हाँ, हाँ। आ तहन हम आब हमर पुतोह के कनिया मने की कहि रहल छै जे आब हमहूँ करब नौकरी आब कह बुझलखिन? तोहर बेटा के भगवान सब नीक नौकरी देने छ रुपैयो बेसी कमाइ छ आँय तोरा पुतोह के कोन जरूरी छै नौकरी करऽ के वएह ने आ तखन ओ कहि रहल छै से जे मंगला हमरा भेंट भेलै हन काका हाँ। आ कहलियै हन जे यौ एतऽ मोगिया छै उ मौगी जकाँ देखै तऽ ए, तौनी ओढ़ने नहि ओ छलै। मरद छै से ने पहिले कहू। मौगी छै आँय? बीच वाला छै ओ वएह ने आ हाँ। एकर बाद देखथुन जे कहले की कहै छै काम केलकै तऽ की भेलै एस पी बनलै लड़की डी एस पी बनलै अरे एस पी डी एस पी जकरा सरकारी सर्विस भेलै पढ़ि लिख कऽ बनलै ओ ने बनलै आ तू घरमे बर्तन धोइ छी अंगना बाहरै छी आ कहै छी औरत के कमाइ लए जो घरवाली के पता चलल। से कहत पहिले कि मौगी के नोह साफ करै छै तऽ करबे करै छै ओकर कामे छै ओ तऽ घर के काज करै छै तऽ ओकरा नोह किएक कहऽ साफ वाला करतै, कोइ से नहि कहत छै पहिले। बुझल हमरा तऽ भेट नहि भेल जहिया भेटत हमरा तहिया तऽ से ओकरा आ हमरा देखहक एकटा बात आइ घटे घटना काल्हि घटे हमरा अपना जे हृदय कहैया हँ हाथ मैलैत रहि जेतै मौगी ओकरा काज नहि देतै वएह ने कहलियै हन जे देखथुन जाइ छै ओतऽ आ कोनो कम्प्यूटरे पर बैसै छै कतहु बैसै छै लेकिन अथी जतऽ बड़का पोस्ट पर रहै छै तऽ जेंट्से ने रहै छै से हँ, पहिले कहू हँ, हँ, आ देखथुन जे वएह कुछो भऽ जेतै भागि पड़ा जेतै तऽ कते गाँवके गाम बदनामी हेतै? गाम के नाम आँय? नाम प्रतिष्ठा नहि हटतै से पहिले तू कहत अपना कते नकटी तू कटतै तू अपना पुतोहके समझाबऽ हमरा मंगला भेटतै ने तऽ हमहूँ कहबै कि बौआ कथी लए गाममे जे हइ से आगि लगेने छह सौँसे आँय पूरा तोरा बीमारी फैला देलकै हन तोरा बुझलखिन? घरवालीके देखा देखी सब जे छै से अहिना सबके कनिया सबके पुतोह कहि रहल छै चिन्ता नहि कर व्यवस्था बदलतै तऽ बदलतै काका चिंता केना नहि करू से कहत पहिले घर में उठम बजरा होय है नहि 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 हेतऽ नहि हेतऽ खायल मने हँ। खाना बनायल आ नहि लोक के खायल होइ छै अरे तोरे नहि छै अखमा क्या जा आदमी फंसा देने शिकायत छै कर घरमे। तो जा मन इएह चढ़ेने बढ़ेने आइ तऽ हम कहाँ मंगल भैया छहो मंगल है आब इधर हरदम घरे में रहै छ घर में कहाँ रहै छै बुआ काम काज के लिए जाइ छै कोठा में मटिया तेल उठाबै लए हाँ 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 की भेलू ओ की होत मतलब जेना अपना चाहे छ ओनाहिते तू चाहे छ सबके भऽ जाए जा हम कथी चाहै छी तोरा चक्कर हमरा घर में झगड़ा होय है हमर कनिया कहे नौकरी करब तोहर जे कनिया जाय है हाँ। अपना बैठ के खाय छ हम्म तो ओहो कहे कि अहाँ रहू घरे में हम कमाएब रे तऽ बढ़िया ने हो मौगी कमेतो तू बैठ के खेबे ए, आँय मतलब हमरा तऽ लगे हम तोरा समझावे लिहा कहीं तू ही ने समझा दे हम तोरा समझाबै छियौ मौगी सुति के कमेतो तू बैठ के खइहे हाँ। आब ऐसे फ्री फंस कथी मतलब देब तोरा जकाँ देखै झाड़ू, छी हमरा कोनो बर्तन, हाँ, कोनो बासन में ई सब कर। घर के काम काज कथी है यूं कऽ लै छै घर अंगना बहा लै छै कपड़ा नहीं, जाइ छै नहीं। अभी कोटा में मटिया तेल उठाबे कोटा जाइ छ से तऽ ई मर्द के काम भेलै हाँ हाँ। ई मर्द के काम भेलै हाँ। आ झाड़ू आ पोछा ई सब जे बर्तन हाँ मर्द के मर्द जकाँ रहैके चाही ए, कमाओ। बात करै छै हम एक बेर गेल रहियै दिल्ली देखलियै बड़ा बड़ा होटल में बड़ा बड़ा अथी घर सब में मर्दावा सब पोछा लगबै झाड़ू लगबै बर्तन धोए खाना बनबै काम भेलै हाँ तऽ इहो कामे ना भेलै ई कथी भेलै अपन- बदनाम भेलै कनिया हाँ कनिया से कराब हम कराबै छी कि नहि कनिया से किया कनिया काम आब करै। अरमैठन के नहि आब हम नहि करब अहें करू हम कमायब ओहि चक्कर में देखा हम कते बैठ के खाइ छलियै हम्म। आब मजबूरी में हमरा जाय पड़े है कतऽ अरे हम मामा के फोन केलियै हन कहलकै जहाँ नौकरी करे ने वहाँ धरेते हमरा काम हाँ बाहर जाइ छै नहि तोर कनिया करते कनिया के करे दही ने कनिया के तऽ मूड़ी लगेर के रह जेतै कोई तऽ हम नहि करेबै तो देखी कनिया भाई हमर अपन अपन सोच है हमार सोच कुछ अलग है सोच अलग है तऽ बदलि ल या नहि तऽ कनिया के घर बैठा के खियाबा से किया तोरा कहै छै तू हमरा खाती चला देबे गाँव घर खराब भऽ रहल है कथी गाँव गाँव घर के हम ठीका रखने छियै तऽ- आँय हमर घर जे चुएत रहे पानी होइत रहे या खिड़की के बारी घर में नहीं लाग रहे तऽ गाँव हाँ। घर के लोग हमरा लगा दे तऽ एक बात भूख मानऽ, मारै छी तऽ गाँव घर के लोग तू हमरा खिया जाके दे हमरा कनिया के समझावा कि हमरा घर हम में किया एना एना जेबो, छलै देखी। तऽ हमर कनिया काम भाई करे सुरवा हम तोरा कनिया के जो समझा अरे हमर माय बाबू रहे है ना ना बाबू रहे हम ओहन काज नहि करै छी हम केकरो नहि सम्हारै छी अपन अपन बहू के तू सम्हार जेना हम अपन बहू के सम्हारने छियै ने हाँ। तेनाहिते अपन अपन बहू के सम्हार इएह हमरा बात बीचमे है दखलंदाजी तो नहि ठीक कर। है हाँ तऽ कथी ठीक है कथी ठीक है अगर कुछ भेला ना हाँ। तो सब जिम्मेवार तू रहू ए, कोने बहू हो तोहरा जिम्मेवारी हम नहि छै दुनिया के ठीका रखने छै जाइ छै डीलर भागियो जेतै एहनो जुलुम होइ छै बाप रे बाप अहाँ भेटे गेली बुझलियै अहीँके खोजै छै हमरा हँ की पाइ कौड़ी के जरूरी छलैए पाइ कौड़ीके जरूरी नहि छै कनिया हाँ। बुझलियै ई काम जे अहाँ करै छियै आ इएह काज जे मंगला बौआ करितै तऽ कते नीक लगितै से पहिले कहू आँय की एखन तऽ 54,000 मौगी सब कमाइ छै ताहिमे हसरत के बात की भऽ गेलै जे हमर सैं कमेतै हम नहि कमेबै से घरवला कमाय तऽ अहाँ जे बैठ कऽ खेतियै घरमे घर अङ्गना घरवला बाहरैया बर्तन बजैया साड़ी खींचैया नीक लगैया अपना मान के चल न न, न, मान के चलथुन कि हमर घरवाला नहीं कमाइ छै हमर घरवाला अगर लोथ लांगर रहितियै आ हम पचमा पास छी तऽ हम अपन दिन गुजारा करऽ ला कमैती कि नहीं कमैती कतऽ जखन- लोग गाँव छोड़ के झिझिर चढ़ा दै छै ताला मार दै छै आ दिल्ली में जाके टिकली सटै छै कागज में तऽ बड़ा नीक काज करै एगो छै चीज सुनू, हम गाँव में पढ़ल लिखल छी कमाइ छी तऽ बड़ा गलत काज करै छी भऽ जाए आँय? बुझलियै दोसरो के बाजऽ दियौ एना टिकली सटै कहू छै, आ एना ऑफिसमे कहू जाइ जे छै। हमर कमाइ तक अहाँके आग हमरा पड़ैया किया आगि पड़त आगि तऽ पड़ैया अहाँके से नहि कमाइ अहाँ कमाइ छी से नहि कमाइ पटेने छियै से कहै बुझलियै छी। गाँव वाला के मुँह में हगा जाइ छी, हाँ? जकरा हाँ? आगि बाइ से मुँह के हाँ? आगि थुरि देत पकड़ि नहि कऽ कहै बढ़िआँसँ, छी। बुझलियै मुँह में गिरथान बनायल। हगै ला जेबै मुँह ला जेबै अपने जे दिल्ली में साइकिल पर बैठ बैठ के कमा जाइ छलियै से दिन बिसरि गेलियै हम हाँ? हम तऽ घर से के पेट टूटल रहौ से के पेट टूटल रहौ आ तू रही बिल्ली साथे तोरे देखा हमरा लग नहि बोल ज्यादा से कहि दै छियौ खराब के छोड़ि देने बुझे एगो हम ही गाँव में होइ छी छै एनाहिते लोक जा करतै एक तऽ हम गरमायल छी अहाँ कथी अहाँके की भेल बौआ हमरा की नहि हाथ से पहिले कहू ई मंगला पूरा गाँव बीमारी पटा देलकै ललिया जी से एकर घरवाली से बुझलियै आब देखियौ हमर बेटा सरकारी सर्विस करै छै हँ हाँ। आ तकर बाद आब हमर कनिया कहि रहल छै जे हमहूँ नौकरी करू बुझलियै अहाँ वएह टेंशन में घर हम में आठ मज्जर गिरा देने है हम बौआ। अभी मंगले के घर पर से आबि रहल छी रहल नहि गेलै हन तब ओकरा घर पर गेलियै हन इएह बात कहै ला कि तू अपना कनिया के जे एना एना करै छह हाँ। नौकरी धरे नहि छह आ ओहि ला हमरो घर में जे अहाँके समस्या नहीं तो हमरो घर में कनिया झगड़ा ठानने है कह हमहूँ काम करब अहाँ बैठे के खाओ केल अन्न अभोग होइया उ चीज नहि होइया तब देखियौ मंगला भेटलै हन ओकरो कहलियै हन तऽ कहै छै करतै नहि करतै आ एकर बाद देखियौ जे अखन ललिया जाइ छलै ओकरा कहलियै हन तऽ कहै छै ए अहाँके हमरा देख कऽ जरै छी जे हमरा पाइ हो ओकरे देख कऽ जरै ओकरा पाइ छै हमरा नहि पाइ इएह से मतलब पहिले बुझे कहू हम ने। कमाइ छी नहि तऽ बड़ लोक जरे ओहे वाला ने, हम भऽ गेलै बड़का लोक छियै लोक छोटका लोक छै हमरा के अथी घर वाला के पेट टिकली कहियो देखलियै हन आइ तक हम घरो से निकललियै हन कतौ से तऽ मुँहक आगाँ कुछ बाजि देबै ककरो कुछ कहि देबै अरे वो आँय? अपने निकले है ना तो बुझे वएह सबके ना। घर में यह लीला होइत उ होते तऽ बुझा है जो ओहने सब हेतै जेहने हाँ। हम छी तेहने से पहिले कह बौआ एहि चीज के गाँव में अथी करू बैसक करू बुझलियै हम तऽ चाहबे करै दस छियै, आदमी के परेशान भऽ गेल बैठाउ, छी। आ तखन की कहै छै ओकरा मंगला के बीच में बैठाउ आ कहियो जे ई जे तोहर घरवाली जुलुम कऽ रहल छौ पूरा गाँव नाटी कटबै छौ से नीक लगै छौ तोरा संगे सब कहि रहल छी जे करौ पूरा गाँव कैला बीमारी पटेने छी तू सब कोई मिल के करियो तभिए होय वाला ओना तऽ हम काल्हि निकले छी हमर मामा फोन केलकै चल आब काम करे ला जा रहल छी मजबूरी में की करू नहीं करबै तऽ कनिया हमर भागे लगती काम करे ला काम देखियौ काम नहि अहाँ नहि काज करबै तऽ हँ। कनिया कतऽ से खेतै से पहिले कहू। लेकिन अहाँ करबै ने काज यौ आ कि कनिया जेतै निकलि कऽ काज करै लए से कहू पहिले वएह मजबूरी आँय? की करू? बेटी पुतोह काम के करै लए पीछा निकले छियै। पड़ै है। घर अंगना बाहरलक बर्तन बासन धोलक जे अपन घर के काम भेलै से केलक बस, कपड़ा लत्ता बस, धोलक समझदार छी। आँय? इएह- से कहू इएह पहिले। बात हम सब नहि करै छियै हँ। से कहू पहिले आ ई कोन काम कोन काम कऽ रहल छै से कहू ने पहिले ना ई संस्कार के हीन करे है नीक चीज के लोक के शौख नहि लगे खराब चीज के सबके हम घंटियो के आके कहलिए हन बुझलियै हाँ। बूढ़ बुजुर्ग के आरो मुखिया सरपंच के कहियो आ ई चीज के गांव में निदान करू नहीं तऽ ई नहि होय वाला है सभा घर बिगड़ जेतै अच्छा बुझलियै? जाओ हमर घर तऽ बिगड़ले ये सोचै छियै कुछ की कहू बात नहि मानतै मानतै तऽ ओकर मरला बबनी के लागल बा शहर के हवा औरी पढ़ावा अरे बबनी के लागल बा शहर के हवा औरी पढ़ावा हाँ हाँ किया नहि पढ़ाब हाँ काका जखन 9 2 11 भऽ जेतौ तकरा बाद हाथ मैलैत रही हैं हैं? ई की बाजै छ काका अखन नहि नहि अखन तऽ बड़ा मोन लगै छौ तोरा हँ एहि दुआरे कि मौगीके सभटा काज तू कऽ दै छी अबै छौ किछु किछु लऽ कऽ अबै छौ पूरा अपना बसमे कऽ कऽ लेने छौ हैं? एहिमे बस के कोन बात ओ हमर पत्नी हम ओकर पति छियै तऽ ओकरा लिए हम नहि मरबो हाँ। हमरा लिए नहि मरतै तऽ केकरा लिए मरतै ए तोरा लिए बाप रे बाप एकटा तोरे टा घरवाली छौ हम तऽ और कहै छियै, ककरो घरवाली हमरा छौ ऐसन बहु भगवान सबके दै हाँ। जेनाहिते मर्दावा बैठ के खेते मौगी कमा के एकदम खुएतै। एकदम तोरा सन घरवाली सबके दे जे पूरा गाम के उजाड़ि कऽ चलि जाय एहिमे उजाड़े के आँय? कोन बात है लोक मेहनत करे है नौकरी ए, करते चाकरी सुन। करते बेसी मुँह पटर पटर नहि कर बड्ड गाम घिना देली बुझली ना तोहर कनिया आ तों दुनू आदमी मिल कऽ पूरा गाम में भूकंप आनि देने छी कथी के भूकंप आँय? आनि दै छियै हे। नौकरी करते काज करते भूकंप चलि एतै आ तू की आँय? करबी तू की हम कथी करबी घर के काम काज करै छियै मौगी के नुआ साफ करबी तऽ कथी भऽ गेल? आँय? काल्हि भऽ कऽ बच्चा हेतौ तऽ बच्चा के तू खेलबियही आ मौगी नौकरी करतौ तू तऽ जेना बुझा बुढ़िया के साफे नहि केलह नुआ बुढ़िया के मोन खराब रहै तऽ तू नहि करह रे तऽ मोन खराब होइ छै तऽ सब घरवला अपना करै छै हँ ई नहि छै कि मौगी बैग टाँगि कऽ जेतै ऑफिसमे नौकरी करै लए सुनले बड्ड भाषण भऽ गेल बौआ बड्ड मनमानी केला तू तऽ कथी करबह की कथी करबह? करबह तू आँय की गाँवके करबह? तो मुखिया छ सरपंच छ वार्ड नंबर छ। सरपंच रे बात करै। सरपंच जे कोनो फैसला करै छै तऽ हमरासँ बिना पूछने नहि करै छै हैं अखन अखन नहि ने बुझलियै काल्हि तोरा पर पूरा गामके पंचैती बैसतौ से की है पूरा गामके एक गिलास पानी पंचैती लाउ आ तकरा बाद या तऽ तू नौकरी करबही आ तोहर कनिया घर बैसतौ आ नहि तऽ दुनू आदमी गाम छोड़ि कऽ जेबही की बुझलही भेलै? ना ई कोन बात भेलै कोन बात ई भेलै कोन बात भेलै कोनो तुक के आँय? बात नहि भेलै बहु के लोक नौकरी करतै तऽ गाँव छोड़ि कऽ भागि जेतै अरे ये भेलै की बुढ़वा सुन। एलन कहै लए जे नौकरी कनिया के नहि ए। करतै हमर घर चलत बुढ़बा नहि नहि अहाँके घर किया चढ़ायब अहाँ तऽ दुनिया चढ़बै हाँ, छियै तऽ चढ़ायब कते ने तऽ मरद की? पढ़ल लिखल छी, हाँ, पढ़ल कते लिखल छी। मरद के अहाँ हाँ? देखियौ जनानी से हम फेर मुँह कह नहि दै छी लगबै कते छी। मरद के इज्जत से मदद जनानी करत एकदम इज्जते से काल्हि गप हेता एकदम इज्जत से देख गाममे एकेटा कहब छै नौकरी करऽके छौ तऽ दुनू पति पत्नी सङ्गे कर हँ आ तू घरमे बैसल छेँ आ मौगी कमाइ लए जाइ छौ आब हमरा मुँह नहि खोला जे की करै छौ नहि करै छौ हँ काल्हि पंचैती छौ ओहिसँ पहिने तू मौगीके नौकरी छोड़ा कऽ तू नौकरी करै लए जो आ नहि हे चुप हे मुँह नहि खोले चुप हिन हमरा घरवाला के नौकरी धरा देथिन धरा देथिन ए, एते दिन से बैसल से ए, कोनो बहक पता लगे रुपया नहीं देलक ए हाँ? कोढ़ि बनि कऽ जे घरमे बैसल हिन रहता धराइ थिन कि नहीं हैं? समाजक न हैं? हिन धराइ थिन कि नहीं नौकरी ए, हां कहै छियै हाँ, ने। हम धरेबै कहै छियै ने। धरेबै हम हिन धराइ थिन, धरेबै हाँ? हैं? झगड़ा लड़ाइ नहि धरा- करू। धरेबै हम एक खुर्चा नून ए, नहीं ककरो देता कोनो अही मौगी पर कमा भरोसा दौगे। केने छै रे ना झगड़ा लड़ाइ नहि करू। ई मौगी तक मोछ पर मुंह देलकैया अरे एका बाप मोछ पर छेड़ देने छी काल्हि पंचैती हेतौ अरे पंचायती पंचायती हो। कथी ला बैठेबा पंचायती बैठाबे के नौबत नहीं एतै ककरा बच्चा पेट में कऽ लेलिए उड़ैर गेलिए कोनो मनसा के लगे जे पंच के मुंह में मुंह गला जबै अरे शांत रहू ना मर्दावा घर में ये बैठ कऽ कहै। मौगी के नुआ धोअत कपड़ा साफ करत हाँ जमीन बात साफ बुढ़िया करत के जे बीड़ी धरा के दै छै से नहीं देखा छै बीड़ी धरा धरा दै छलियै मौगी के हैं ए, एहन मर्दावा जे हमरो मौगी के बेटा देतै बीड़ी पुतोहु धरा के नौकरी करै छै ना नहि करै छै बात खत्म भेल ई अपन सब शहर में चलतो ओ। एहि गाम में नहि अच्छा ठीक है अपन पुतोह दिल्ली में जे दोसर के साइकिल पर बैस के जाइ छौ ड्यूटी करऽ ला कंपनी में तो बड़ नीक लगै छौ बड़का पगड़ी वाला छै गाँव में हाँ, तऽ हमर हाँ? बेटा साइकिल पर पुतोह पाछा दुनू में दोसर करै मनसा छै। के बैस के जाइ चुप ना। हम तऽ इज्जत से जाइ छी गाँव में ए, इज्जत से अबै कते छी। इज्जत छ हाँ? कथी ला घर तोरे में आबै छ? कहने इज्जत तोरे छै। कहने आँय पटा के मुंह में हाथ देबाउ तमीज से बात करिहे से कह दै हाँ छियौ। तऽ काल्हि पंचैती में पंचैती पंच के। पंच के मुंह अरे में चुप ना भऽ गेलै कुकरम करै छियै ए कुकरम। काल्हि पंचैती छौ चलि पंचैती आबी एहि तू कथी पंचैती ला आ बैठेबही? नहि तऽ घीच कऽ लऽ जेतौ सब पूरा गौआ घीच कऽ लऽ जेतौ की कहऽ चाहै छै पंचायती तू कथी ला बैठेब हा तू इहे ने चाहै छा कि हम कमाए हाँ। आ मौगी बैठ के घर में हाँ। काम काज करे तऽ ठीक है हमर मौगी देखा नहि जेतै कहियो नौकरी लगा दे अहाँके नहि जेतै हमर मौगी काज करे ठीक छै हम नौकरी आइए लगेबै कहियौ। लगेबै नौकरी हाँ हमरा लगेतै हाँ। नौकरी अहाँ जाउ घर के काम काज करू हम जे नौकरी नहीं जे हमरा बात घर वाला के व्यवस्था 14,000 के नौकरी बिगड़- है, हट कर लगलै रहा तऽ ना। मोच उखाड़ा जानै छियै मोच पर मुतहु जानै छियै आ मोच पर छेड़हु जानै छियै चल काका चल कतौ चल हमरा काज धरा दे एहि बौगी से सम्हरि कऽ रहिया बौआ तू छोड़ ना बुझि महिला गेलही के ना? बात महिला के दिमागे केते रह तू चल ना हम तैयार भेलिए ना गार्जियन जे हम छेबै छियै तऽ चल हमरा नौकरी धरा दे हम अपने कमेबै